बाप रे बाप। 3 दिनसँ बाबू अन्न नहि खेलियै, तते सर्दी, बोखार, जर, कपार उड़े नहि जाइ छै। ककरो कहै छियै, कोइ नहि सुनै छै। रामखन्नाके कहै छियै, रो एकटा सुइयो दबाइ लाबि कऽ दियै। अपना रहै छलियै नीक घुटगर तऽ मालो जालोके पानि तानि पीबै छलियै बहुत बात। आब नहि छियै तऽ कोइ नहि देखै सुनैवला। रचिना भरे रमखेलना, एगो बाप, एगो एकटा बूढ़ो पुरान बुढ़िया के नहियो रहिते तऽ लगमे सब नहि उठे। चलि गेलै हमरा से पहिने। दुख तऽ पहिने वएह दए कऽ गेलै। छौड़ा के कहै छियै तऽ टेर कऽ चलि जाइ छै। हे भगवान, हे भगवान, एहन बेटा पुतोह ककरो ककरो दिहा। ओ बाप, एक रति सेवा कए दैते, देह हाथ के दाबि दैत तऽ एक रति हमरा मनके स्थिर रहैत। भगवान हमरा भरि बीत जगहो नहि दै छै। भगवान, कतऽ आर बल राखने छौ दुनियामे? राम खेलना, राम खेलना पाल उड़ै छै, राम खेलना बाप कहैया खाल उड़ै छै। एके करा सुतल सुतल बिहान भए जाइ छै। भरि रातिमे एक बेर आँखि नहि खुलै छै। हे भगवान, बेटा होना चाहिए तो ये रो बाप एक दिन तो बनबी रम खेलना। आइ अपना बाप के सतबै छी, तोरो बेटा सतेतौ रे। ई दुनिया के रीति रिवाज बदला दै छै सबके, भगवान छै बदला। कनिया चल न बाजार वाली, पहिने घुरि कऽ एक लोटा पानिओ लए कऽ न आबै छै। कथी लऽ कऽ क्या क्या करै छथिन यऽ? कनि उठा न दे बैठ। कथी लए? हमरा ओतऽ छुट्टी छै, उठा देतैन? उठा दे, उठा दे करै छथिन एना कऽ। के क्या देतै आँय? हमरा ओते छुट्टी नहि छल, बुझलखिन? हमरा ओतऽ आओर काम नहि छै, लेकिन उठ उठ हम रहि जेबै। दुनिया में नहीं देखे जाए, हमरा दुख देबा, तोरो दुख देबा। दुख दै तोरो छै बेटा हेतौ, एटा कुछ पुतोह। एटा बनबै ला कुछ हाथ हाथ में गाना जर बनबै ला एटा हेबे ने करै छै। आ कनिया बाजार वाली कोना छै या बन ओतऽ लोक छुट्टी रहै छै। आब हम तऽ मोड़े पर कमर कसलियै। तऽ मरि जाउ ने तऽ। के देतऽ, कहिया दवा दे? हमरा तऽ छुट्टी नहि छै। दवाई दारू क्या दवा टनगर हेबै। सब संता हमरा पूरा, सब संता हमरा सब संगे रहि गेलै। कोई ओकरा चीज न पूरा करलकै। पहिने एक बेर ने उठा नाक कऽ में छै, ने कान में छै, ने हाथ में छै, ने कारा छै, कुछो न छै। बैठबो न कहै छियै हम, सब चीज खुटा लगा के बैठा दे सकरे। ओते नहि छुट्टी हमरा। हे भगवान, हे भगवान, उठबा नीके करता भगवान। हमरो से बूढ़ दैया भए गेल छै। भेलै ओते जोरसँ नहि। अस्थिर से तऽ थर थर का घर सुर तऽ बड़का डबल लगै छै। कनि सुतल सुतल बेटा। हे भगवान, लाठी लागल। कथी कहै छथिन? कहलियै कि कनि एक रति टांग हाथ दए ने दए। नहि, आब नहि जीव कनि। ओते हमरा छुट्टी नहि छै, हम कहलियै ने। नहि जीव। तऽ सब संग हमरा पूरा अथी कर देलक यऽ। नहि एकटा नहि कहत, नहि टांग मे छै कुछो, नहि हाथ मे छै, नहि कुछो छै, नहि तेलहरी छै, कुछो नहि छै, नहि मंगलसूत्र छै। ए तोहर दिन अस्थिर कर मन। हम एके बेर नहि मरि जेबै, बात बुझलह ने? अड़ोसी पड़ोसी के सबके टांग हाथ भरल छै, हमरा हमरा तऽ कुछो नहि छै, ना गोटा नहि तोरा छै। तर से या ऊपर तक भरि देबह हम। सम्पत्ति एते करबै की? हम ई की कहै छियै, मरि जेबै तऽ लादि कऽ लए जेबै। तोरा की की चाही, हमर लिखा दे। कथी हमरा चाही? मन टांग मने तऽ टांग मे कारा पायजल चाही, हाथ मे चूड़ चाही, तऽ और ई सब बनाबै लए कहै छै। घर मे मंगलसूत्र चाही, तिलहरी आरो नहि चाही, नाक पर चाही। एके बेर कहि देबह सबटा बात, नहि रहत। सुन, कहलियै कि तू हमरा कनि सेवा कर। आ उठि कऽ जब हम खर खाय लगलियै, एतबू दाना जब पकड़ि लेलियै कनिया, लेकिन तो हम मनमे रहबह तबे कोनो काम हेतै। तऽ मन मनै छियै? नहि। लाबऽ। ए हे हे, रह रह, ओते जोरसँ नहि। अगिला सदन करै छियनि तऽ। अथी बगहा लागि गेल छै। हँ, भेलै भेलै, ऊपर नहि उठबह। अरे बाप रे बाप, ए एकदमसँ सुकड़ि गेलैए नस सब सुतल सुतल। तऽ ओ तिलहरी आ छर्रा कहै छै नाक पकड़ देबह बना कऽ फुलिया गर्दनिमे। ओ की कहलक, तिलहरी? हँ। ओहो देबह मन में रह ने तू कनी सेवा टा हम मन मानै छियै माले माले तेल सुर रहै छै से होइ छै क्या माली है दू दिन से दू माली थक गेबो न केला ओहिसँ घुरे नहि चलि गेल है तू आब तऽ तोरा नहि एकटा देबै बात कहू तऽ आब केहन के मन बसबै कहू तऽ नहि तऽ उएह कहै छै तोरा नहि देबै तऽ हम देबै ककरा दोसर बेटा पुतहु छै हौसलियो देबह खाना बना देबह पायजल बना देबह नीक नीक जकर पुतहु जकर कनिया नहि बोरा पिन्हलक खेत से हो जाते न आइ कोनो गोसाइ उगले बाबू अरे दारू कतऽ राखने रहै छै थारी लोटा के साफ करे के नहि टाइम भेटैया हम ही खेलियै हन चाकरिये खेलकै बुढ़वा कते माछी लगै छै आइ कोनो गोसाइ उगलो हो तोरा की कहै छी टांग मे बना देबह हाथ मे बना देबह नाक मे बना देबह जे कहियो से पाबनि दिन हेरो आब जौ जौ चीत भरै छी बाबू हम लोग दुनू मथी प्राणी भरस रहै छै तब तब एते जुआन बूढ़ भए गेली अखनी तक हमरो के दुनू प्राणी के हाथ जीत छौ अंगना मे अखन 10 बरस जीबै तू कनि छवन फरास एकटा लाइन न दे हमरा बाप रे खेबै एकरा सब चीज से आत्मा के भरपूर करबै ई दसमा ए एते सेवा दुनिया संसार में आइ काल्हि के युग में केकर पुतोह करी नहि केलकै गुण एको रति मन में है बेटी में पुतोह में अंतर कथी लेकिन है ने तू तऽ अपन बेटो भए के नहि ओते हम नहि करै छियौ तऽ करै छौ ने हमर घरवाली के कोनो जरूरी छै बेटे करतै बाप के नहि तऽ तैयो होइ छै तैयो होइ छै तेहन अथबल भए गेल छै अखनी नहि लड़ऽ चलऽ सकै छी तोरा सार हम कंगाल बना देबौ कंगाल बना दै सबटा छियै। एकरा नाम तऽ से दए दियै ओकरे दए देबही तऽ बहु हमरे ने पास छियै कए देलियौ कए दही दुनिया में हम बुझ गेलियै बेकार हाँ नहि छै मेहे से तू हाँ। ई बीघा पास कए दे ऊ बीघा पास कए दे गहना पास कए मेहेटा से ध्यान नहि जेतू सब कंजर के एक से एक में छी तू ये ना जे ई हमरा सेवा करते मन में रहते तब मन में रही ना अथी नहि होइ छै ओकरा कथी नहि कहै छै भात जे खाइ छै पेट में चलि जाइ छै तऽ ओ एहिना ओकरा मन में चलि जाइ छै। कते टा बुझ लगबै छै मन मे बुझै चलि छै कुछो कनिया तू ना बोल ना हमरा सेवा तू कर बोल हमरा जते जते कहलियै ने ओते जते सकतो तोहर सेवा तते सब कर सेवा कर तू दे जबी एठिन जा ले ना कह जबी तू सेवा है क्या क्या दियो मन भरि दे सुपा सुपा गहना दे काल्हि हम चलि देलियै एकटा बात कर ने तू अपना भाय के फोन कर आ हमर पैसा उठल छै ने पेंशन हाँ मूल क टका छै। मोटरसाइकिल पर लेने जेतै बाजार तू जे जे ढुकि के दोकान में सबसँ नमहर शीशा वाला दोकान हेतै ओरिजिनल सोना चाँदी जे जे मन हेतौ से से तू लए लिह जते तोरा उठतौ तते मन मे रहबह तब ने हेतै आब कते मन मे रह खाद वाला बोरा लए लिअ खाद वाला ओहिमे नहि अटतौ ऊपर सीमेंटी तीमेंटी मे खाद वाला ओ अपने कार्टून मे पैक कए दै छै झोरा दै छै बैग दै छै अलग अलग जोगाड़ ए रहै हमे छै। झोड़ा फिर नहि आबै छी जो। टॉयलेट मे पानि यऽ हे ओकरा टाट लए हेक दी है गाड़ि पर भरि जाइ छै टॉयलेट तऽ टाट लए पानि देने छियै के नहि दू? आबै छी चारू भर एना के छड़िए है टॉयलेट मे पानि से धोइए हमरा के पेट खराब छै तऽ दवाइ नहि लागि दै छै हमरा तऽ नहि जा होइ छै नहि लाबि देबै जूता से बाहर तार तऽ प्रलाप तऽ देने तऽ हम जेबै घर अंगना आठ मे बेसी खटै छै छौड़ा कुदै छै ने डोलै छै पेट के हरा हरा के झड़ि जाइ छै ककरो टाटल हेक देलक कोइ दसना के गारि पड़ै छै ककर बेटा हेतै तऽ दसना की करबै दुनियाके हमरे टेंशन छै चल तू भायके फोन कर काल्हि एतै हमरा लादनो पाधनो के पठाबऽ बाजार मरि जेबऽ तक सब चीज मनेमे रहि जेतऽ खेत तेत डी डाबर सब कनिया तोरे नाम से उपास कए देलक भैया के फोन करबै हँ करिए ने हँ, हमरा ओंघरा जाइक छल हँ, पकड़ि कऽ असगर नहि हेतऽ ठाठ भए गेल भारी हँ हँ, जा खा गेल जय श्री राम हे भगवान भेली जगोदर।